है किया रुसल छै उठू ना ये हे उठू ना। नहीं। घर में खाना बनेबे कि नहीं बनेबे? नहीं बनाना है मेरे की? से बात भी मत करो। बात किया नहीं करबे? घर बनेबे खाना कि नहीं बनेबे? नहीं बनाना है भूख खाना। लागल है हमरा। बाहर से मंगा के खा लो तो। पैसा नहीं है हमारा पास। हाँ तो हमको नहीं बोलिएगा। उठू ना। हम नहीं उठेंगे। एते हमरा से नहीं अथी करू। क्या? उठू ना। क्या चीज के लिए उठने के लिए कह रहे हो? क्यों उठने के लिए कह रहे हो? अहाँ ना जल्दी। नहीं उठना है, खाना नहीं बनाना। अहाँ किया रुसल छियै पहिले ई बताउ त। भोरे से मुंह कान फुलायल छियै। मैं क्यों रुसी हूँ? हाँ बोलू ना की रुसल, भोरे से जे खाना के लेल अहाँके बोलै छियै तऽ खाली गरिया रहल छियै, मुंह कान फुलायल छियै। एक हफ्ता से तुम्हें बोल रही हूँ कि मुझे मछली लेके आओ, मछली बनाना है, मछली खाने का मन कर कथी रहा है। खाना खाना मछली तो मछली तू सुनता क्यों नहीं है? हाँ? हम कुछो सुने वाला नहीं छै। पहिले खाना बने भोर से के तांडव जे कयल छै घर में। और तुम एक हफ्ते से जो तांडव लगा के रखे हो। मम्मी के पास रहते थे तो वहाँ पे रोज आना मछली, सुबह शाम मछली मछली, हर रोज मछली। और यहाँ से जब से आई तो हूँ तोहर माय बाप अमीर हो हम। एक साल हो गया, एक साल से तुम्हें मछली के लिए बोल बोल के तू पिछले महीने तुम मछली लेके आया था, उसके देख, बाद और दोबारा मछली का शकल ही मछली देखने को मछली नहीं मिला। तू भूले जो, मछली बड़ा महंगा समझली। हमरा हमरा ओते ना कमा मछली अगर भूल गए ना तो तुम भी खाना खाना भूल जाओ फिर। केना भूल जेबै? खाना बनेबी कि नहि बनेबी? नहीं बनाना है। मछली देख, हमरा कमाए कमाए कम है, मछली महंगा है। जितना कमाए उतना खाना। मानी जते के कमाए ने हम तोरा कहाँ से ला दियो? ला देबो एक हफ्ता हम तोरा ला देबो। अब तू माय बाप लन खाइ छी सब दिन तऽ हम की करियो? तोहर माय बाप अमीर हो ना। मेरा मम्मी पापा अमीर हो चाहे गरीब हो, लेकिन वहाँ जाते हो तो देखते हो ना, अमीर गरीब सब मछली खाता है। हाँ बुझे छियो कि हाँ तोहर मम्मी पापा खियाबे हो, मगर हमरा औकात ओते नहीं हो कि रोज तोरा हम क्यों शादी किए थे? तोरा दालि भात चोखा खाए पड़तो। नहीं दालि खाना भात दाल सब्जी भात खा। चोखा मुझे। ये दालि भात चोखा तब नाम चले तू दालि भात चोखा दाल के भात बना। चोखा तुम्हारा तो रिश्तेदारी खाते होंगे, तुम्हारे बहन खाते होंगे, तुम्हारी अम्मा खाते होंगे, लेकिन मैं नहीं ज्यादा खाती हूँ। पतुत्तर मत देख, घर में ना मुंह कान थकुच देबो तोरा। मछली मछली भूल भूल जाबे तू, कह दे छियो। मैं भी इतना कूटूंगी ना, इतना कूटूंगी ना तो तू खाना खाना ही भूल जाएगा फिर। तू नहीं बनेबी खाना? मैं नहीं बनाऊंगी खाना। देख भोरे से हम भूखले छियो। सुबह से मैं भी भूखा हूँ, मुझे भी पकाना नहीं है। तो तू तो शौक से भूखे छी। शौक से? शौक से नहीं तो कथी मछली ला तोरा करेज फाटे यानी ना। मछली के लिए बोलो तो शौक से भूखे हो। माने मछली बिना तू नहीं रह पेबी? नहीं रह पाऊंगी मछली के बगैर। देख मछली मछली ज्यादा नहीं कर, तोरा ला देबो, अभी नहीं हमरा पैसा। कब समझली? होगा पैसे? एक हफ्ता में ला देबो ना। हाँ तो एक हफ्ता में खा लेना ना। माने एक हफ्ता तक भूखले रहो, भूखले रहो। हाँ एक हफ्ता तक तो हम भी बिना मछली, हम भी बिना मछली के रहेंगे, बिना मछली घर के। वाला के हाथ में तो, दी। तो हम क्या मारेगा हमको? बीवी को तोरा ला- बीवी के तोरा ला देबो, तुमको दादा। भी खाना बना दूंगी, चुपचाप। फिर लेके आओगे जाओ। रात हो गया 8 बजे है, खाना बनो। रात हो गया 8 अगर बज रहा है ना तो तुम्हारे वजह से। तू कसम खाइए ले ली कि नहीं बनेबे खाना? तुम भी कसम खा ही लियो ना कि मछली नहीं लाना। हम कसम नहीं खाए, पैसा रहते तब ना ला देबो। हमरा कमाए हुए है भर दिन के 200 रुपया, हम तो 400 के किलो कहाँ से ला देबो? तोहर 400 के किलो? 400 के किलो ना है। कौन सा मछली लेके आओगे 400 के? कहाँ से ला दियो? 200 के हमर कमाइए हुए रोज के, 200 के दिहाड़ी है। 200 के दिहाड़ी तो हम नहीं समझते ना। 200 रुपये के बोल के ब्याह करके लेके आए थे क्या? बियाह बियाह दादा नहीं कर। तोरा खाना बनबे के हो कि नहीं नहीं बनबे के? उंगली मत दिखाना, उंगली नीचे करो। और दूसरी बात ये कि मैं मछली नहीं, मछली के बगैर तो खाना कसम नहीं। खा ले कि हम नहीं खाना बनाए, मछली खेबा। हाँ मछली तो खाना तो नहीं। खाना नहीं बनाबी? नहीं बनेगा खाना। तो ले मौगिया, तू हे रह घर में, तू हे रह, हम जाइ छियौ। हम क्या ले हम तो जाइ छियौ ना भगले। यहाँ यहाँ यहाँ।